सब हमरा गांव में कहै छै जे बोलू दारू पीबा ही छोड़ा। दारू पीबा के है तोर बाप हौ, ताकत हौ, दारू पीबा है। जहिया से ई ट्रेन के पटरी बनली है, जेना करेजा फाड़ि देलक हमर, तेना ई ट्रेन पटरी बीच में हमर जमीन के फाड़ि देले हबे। दारू न पीबे करे करे आँय? रे करे करे कहना ताकत न रहे, बाप के हिम्मत न रहे तो पटरी कैला बैठल का। आज तक एको गो ट्रेन एको दिन नहीं चल। जहिया से पटरी बैठले तहिया से हम ये बैठी छी 3 बरस से लगातार के पटरी कैला बिछैले। बात न हैं ट्रेन के पटरी कैला तो बिछैले से कह बाप के ताकत न रहलू ता हमर जमीन के छत उठाइ लेले हवे। ए ए तोर बाबा मेयर के घर ये हो पड़ले। हम तो पटरी से दहिना साइड में है कि बम्मा साइड में है, नहीं पड़े छी। कैला बैठल का इहो बड़बड़ैबे करी है, एकरा से पूछबो करती से बड़बड़ैबे करी है। ओ भाई हो, ओ सुना था। हैं ट्रेन वाला था। ए हम ट्रेन वाला ए, नहीं छी। बाप के ताकत होता ट्रेन चला के देखा रे हमरा, चला के देखा ना। ए हम ट्रेन वाला नहीं छी। सुनो ना एगो बात पूछे के छले। कल एगो उप मेयर के घर के नहीं है? उप मेयर तोर माई हो। उप मेयर के घर देखवेला हम बैठल छी। हैं? ए मर्द एहन बात केला बजै छ? कल एगो उप मेयर के घर दहिना साइड है कि बम्मा साइड है, वही में कंफ्यूज छी। कहलियो हा, हम जीवन भर कंफ्यूजे छी। दुनिया में तोरा सब कोई कंफ्यूजे है। उप मेयर के घर तो दाया कहता है कि बाया कहता है जे हम ताके लगे। हैं? ओ मर्द देखने छा से कह, नहीं देखने छा से कह। हम अपने एक तो कंफ्यूज छी ती छी, आरो तो कंफ्यूज कर देला। हमर जे बिना खर्चे के उप मेयर के घर देखे चाहे छा। हम तोरा उप मेयर के घर देखे ला कते खर्च कैले छी से तोरा मालूम हौ? हैं? खर्चा करबह ना तब तोरा उप मेयर के घर देखा देबौ। ई कोन बात भेली हो? घर देखऽ के लेल खर्चा करऽ पड़तै? अच्छा ठीक है, कह कते खर्चा करऽ पड़तै तऽ? हम मर्द देखा बात क्लियर हो, अंगुरी से देखा देबो आधा क्वार्टर लगतो। भाई हम अपने जाके मेयर के उप मेयर के घर देखा देलियो त एक फूल लगतो। आ नहीं तो कहबा ना तो हमरा कहाँ पर बैठा के अगर ले जेबो 2 बोतल दारू। घरो देखला आब खर्चे करऽ पड़तै। एनी आसपास ककरो देखबो नहि करै छी जे पूछती ओकरो सबसँ। है मर दे जल्दी बाजा ना, हमरा मीटिंग में जाए के हवे। बैल जका एनी ओनी करा चौकवाई छा। अच्छा ठीक है, ला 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 तो हमरा हाथे से देखा दा के नी घर ई राख। तो तू कहै छ खर्चा तीरऽ पड़तै तऽ खर्चा तोर अपन ला राख, हमरा हाथे से देखा दा के नी घर। तोहर एतने औकात हो औरिये वाला त हे सीधा चलिया रोड पर। अच्छा। रोड पर जेबह ना हाँ। तो एक किराना दुकान भेटतो। हाँ। किराना दुकान भेटतो ओहि ठाम ओकर घर ना। सीधा चलि जइहे एके बेर बाजार पर। बाजार पर जेबह ना त एगो तोरा फूस के घर में लोकल दारू के दुकान मिलतो। अच्छा, वही ला? ना, ना। दारू के दुकान ला ना। दारू दुकान ला से जो तकवा हो तो खाली चोरिए देखो तो पूरा एकोटा घर नहीं। एकोटा ना घर वो देखा दो ना तो सीधा बमा वाला हाथ पकड़ लिया। रास्ता बमा। बमा वाला पकड़ लह, ताहि के बाद तोरा एगो खजूर के गाछी हतो, खजूर के गाछी, खजूर के गाछी हतो तोरा। वही के पजरा में? ना, खजूर के पजरा में ना, खजूर के सीधा गली में चलि जइहा। आ गली में जइबह ना तो एगो बगैर प्लास्टर वाला घर भेटतो। वएह घर है उप मेयर जी के। आब जानि गेल। अच्छा। उहे घर तोरा उप मेयर के। ओ बिना प्लास्टर के वाला घर है उप मेयर जी के। हाँ। अच्छा ठीक है। भैया, हाँ। उप मेयर के ढवा नहि पुगलै, ताहि दुआरे प्लास्टर नहि करेलियै। ठीक है। आ सुन ने, हाँ, कहाँ? कहीं घर न भेटतै हाँ। तऽ फेर एहि ठाम नहि आ। अहिला आबऽ पड़तै? दू बोतल के दाम दिहा, कन्हा पर चढ़ा के बताओ। ठीक है, बात ला। बुझला? हाँ, जाइ छी, हाँ जाइ छी। आ कहि लिअ, ताकत बाप के नहि है केकरो, तऽ ई ट्रेन के पटरी कैला बिछल की से कहू? पटरी कैला बिछलै? बाप के ताकत नहि जा कह दिअ। यो नेताइन के घर ये है? हाँ, ये। ए अच्छा अच्छा, आ कहलिए उप मेयर जी घरे है कि केना? देखियौ, हम उप मेयर के ठिका नहि लेने छियै, बुझलियै? ओ घर रहे कि बाहर से हम ओकर ठिका ले वाला आदमी नहीं। ए आइ काल्हि के ई घर के नौकर सब मालिके जी का बात। की कहलियै? हम अहाँके घर के नौकर जकाँ बुझाइ छी? आँय, की कहलियै अहाँ? कहू ने। अपने नौकर छियै तऽ नौकर नहि कहियै तऽ मालिक कहू अहाँके यौ? देखो, मजाक में कहै छियै तऽ ठीक है, आ जो अहाँ सीरियस भऽ के ई बात कहै छियै तऽ हमरा जकाँ फेरो बुड़बक आदमी कोइ नहि है। एकटा बात कहू तऽ कि उप मेयर के घरवाला होइ है कि नहि होइ है? आ होइ है तऽ बुझियौ हम घरवाला छियै, नौकर जकाँ बुझै छियै। ओहो, अच्छा अच्छा अच्छा, ठीक। अपने उप मेयर जी के घरवाला छी ने? अच्छा, नमस्कार नमस्कार। कहलियै उप मेयर जी कतऽ छथिन? अब उप मेयर दिया पूछै छियै तऽ उप मेयर हेबो कयल है तऽ बुझियौ नहि, अहाँके कोनो कामो रहत उप मेयर करत नहि, तऽ बुझियौ रहने बिन रहने बात बराबर। देखियौ, हम छी चुनाव में मेयर में उठे वाला, जो अपने के कोनो काम है तऽ हमरा कहल जाय तऽ हम अपने के कह देब। ए अब आयल छली तऽ कहलियै भेटे कऽ लेती, अब नहीं है तब तो कोनो बाते ना है, तऽ ठीक है, ला हम चलै छी। एह, आ नहियो भेटलै तऽ कोनो बात नहि, अहाँ हमरा भेट लेली ने, अहाँ बुझियौ तर गेल। आ उप मेयर घरे है ने से अहाँ भेटबो करती, बुझलियै? यै, कथी बजै छियै आँय? हेबे कयल, हेबे कयल, हेबे। कथी बजै छलियै अहाँ यै? नहि बोलू घरे। हेबे कयल। जा, अपने घर ही छियै? तखन से कहै छली घरे छिथिन छिथिन। पागल सिनी जे। ए कहू, ई एहने बजैत रहे, कहू की काम है? ओ उप मेयर जी, जते घर घरारी जथा जमीन कीन बेच कऽ कऽ गोपे राखि दै छी हम, आ हमरे बिसरि जाइ छी अहाँ। केना अहाँ बजै छी? कम्मे कैसे किनका बाजू ने, केना अहाँके हम बिसरि जायब से कहू तऽ? एकटा बात कहू तो उप मेयर जी, हमरा हमरा वार्ड में जे खलीफा के केना मेन बना देलियै अहाँ? ओ वार्ड के लेल कोनो काम करत? अहाँके कहियो रहत पार्टी के लेल कहियो काम करत से कहू तऽ? एहन कोनो बात नहि है, ओ तऽ ऊपरे से आयल छलै नाम लिखा के, तऽ एहिमे हम की करि सकै छी से कहू? नहीं उप मेयर जी, हम सब बुझै छियै एने जे कतऽ से नाम लिखा के आयल है, कतऽ लिखा के गेल है, एने जरूर कोनो लफड़ा है। नहीं नहीं, एहन कोनो बात नहीं है, अपने के लेल ना हम सब पार्टी ने विचार कर रहल छी, बुझलियै? विचार उचार छोड़ू, एहि बेर के वार्डा अध्यक्ष के टिकट हमरा मिलक चाही। कि अहू में कोनो लफड़ा है तऽ कहि दियौ, 5 धूर जमीन स्टेशन लऽ के अपना ही के नाम कऽ दे, मुदा टिकट जेना ने तेना हमरे भेटक चाही। तऽ अखन हम चलै छी, नमस्कार। ओहन कोनो बात नहीं, अहीं के भेटतियै। झूठा भऽ के रहू अहाँ। भेटही के चाही। हाँ, भेटतै की? ल। टेंशन उंशन नहीं लब, देबै हम। नमस्कार। हो, नमस्ते नमस्ते। आइए, हम तो घर ही छलियै, तहाँ केला कहि देलहुँ आदमी की घरे नहीं है? एहने कोई आदमी केकरो से व्यवहार करी से पूछै छियै? बोला नहीं अभी हवा। हमरा जब बोला अबे तऽ हम अहिया रहिती। आइ कहता कि एकटा बात कहता, तू कखनो घर में अबे छै, कखनो जाइ छै, से हमरा पूछि कऽ जाइ छै, पूछि कऽ अबे छै, हमरा था रहत अपने मने केला ओहन बात करै छै। आइए, अहाँ की कहऽ चाहै छी से पूछै छी हम। लोक अहीँके पूछिके जैते आ अयतै आ सब काम करतै अहीँके पूछिके। ठीक है, नहीं पूछ के जेबा तऽ कोनो बात। आ अखनो तऽ हम घरे से घुमबै छी, नहीं पूछ के जेब तऽ हम रोडे पर से ओहि आदमी के घुमा देब। हमरो कनि मेयर बना दे तब तोरो देखा दै छी। ए अहाँके शख लागले रहत मेयर बनै छी कहाँ दुना। देखिए ना, देखब केना हमहूँ। शख लागल रहै। रहू ना, शख लागले रहत, सेंता लागले रहत, मेयर बनी कहाँ दुना। तब आइ तऽ जो ना आइ तऽ बिन पूछ के देखी ना केना ने बनै छी से। जो जो तोरो बेसी दिन के जिंदगी नहीं हो। केना है हाल खबर? हाँ हाँ ठीक हो, ठीक हो। हाँ प्रणाम प्रणाम प्रणाम। हाँ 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 ये ना, हम तो अपन ना तरफ से पूरा गांव में खर्च कर रहल छी, तोरा माहौल क्या न बुझा रहल है। भैया जे हिसाब से तू खर्च कर रहल छ ने, गांव में बवाल बुझा रहल है। माने जेहने तू खर्च कर रहल छ गांव में तेहने चर्चा फेंका फेंक बेधड़क चर्चा हो। दोसर नेता सब जाले खर्च करे के शुरू करते ने ताबे तक दियो ढोआ एन्ना का गांव में ये जनता से डूब जेतो तोरा वाला ढोआ में। देखियो फिर लोग शुरू करते आ ताले तोरा पछाड़ी पूरे गांव के जनता जे छै नंगरी ठाड़ क के लागल रहता है। तेना खर्च बुझा रहल है, माहौले तेना बुझा रहल है। रे माहौल बनते कैला न, हम पाइया तना फेंकै छियै ने से सजा धंधा सब पकड़ै है, बुझलियै कि ने। हम चाहे छियै चुनाव शुरू होय से पहिने तना ने जनता के माहौल बना दी से बाते छोड़ दी। बस भैया गांव के माहौल एहने चकचकायल रहक चाही। वही बेर जो 10 लाख तमा देने रह ने, वही 10 लाख के हम तोरा 4 नंबर वार्डा में तोरा हम काम करवा देली, वही के माहौल गरमा देने छियै। आब हम चाहे छी कि आइ साँझे में तू की कर हमरा 20 लाख फेंक। उत्तर बरिया टोल जे 3 नंबर वार्डा से आ दक्षिण बरिया टोल जे 11 नंबर वार्डा हो, हम दुनू के माहौल पर गर्म जैसे पूरा पूरी गरमा दै छै, ताकि अबै वाला समय में तोरा कतौ कोनो हिलडोल नहि हो। आ बाकी जे रहि गेलै तो वार्डा हिसाब से 10-10 फेंकैत रह, वार्डा हिसाब से 10-10 फेंक, माहौल तोरा चुनाव तक लेके फुल गारंटी के साथ जे छै हम गरमौने रहब। रे तू टेंशन कैला करै छ पैसा के? रे जमीने बिकाइ है तो 2-4 कट्ठा आरो बिकेते, हमरा वाला टेंशन नहीं है। गाड़ी तो तक हम बेच के देबे के लिए। देख हमरा तू 10 लाख 20 लाख के बात नहीं कर, माहौल के ना बनते तन्नी दिमाग तू लगा, बुझलियै कि ने। कैला देखबे करै छी हमरा घर में कोनो इज्जत नहीं करैया मौगी, जखनो तखनो। और देखी ना एहि बीच में बाहरो के आदमी जे आबे ना नौकर जकाँ कहै, नौकर छियै रे नहि कहता। ताहि दुआरे हमरा केनाहु तऽ एना बना दे से जनी रहते नीचा मर्द रहते ऊपर, मर्द जेते बाहर जनी रहते भीतर। ई एहन काम हमरा तू करा कहूँ तो हमरा मेयर बना दे। बस भैया जेहने तू मेयर बनला बस भौजी बुझि जेतै कि कोन मर्दवा से हमरा फैला पड़ल है। आ ओहि के बाद तू सरकारी गाड़ी पर नेता नेता आ भौजी जमीन पर घर से कतऽ जेता। अरे भीतर रहबे करते, बुझलियै कि ने। तू चिंता नहीं कर, आइ साँझ में जो घरारी के बात छै हम कह देने बेच देने छियै, हमरे नाम पर छलै, बुझलियै कि ने। उ कहलकै हम साँझ में पाइ अहाँके दऽ देब, बुझलियै। जेहने पाइ एने देलकै तेहने पाइ ओन्ने चलि जेतै, बुझलियै कि ने। तू माहौल गरमौने रह, हम कतऽ रहबै सरकारी गाड़ी में, जनी कतऽ रहतै घर में, से तऽ तू कहबे करै छी। ई हमरा करा दे तू भाई, तू करा दे ई बात। या तू एन्नी उन्नी के कोनो बात नहीं सोच, एकटा बात बुझ ले हो तोरा हम की चाहे छे चुनाव से पहले तोरा हम जिता दे। तू फूल माला के तैयारी कर आँख मुनि के, बुझलो ने। चुनाव से पहले पहले तोरा हम विजय जुलूस बुझो ने फूल माला के पूरे गांव घुमा दो, तू के टेंशन नहीं था भाई। तू एनी देख, नीक ने, हाँ। साँझ में हम तोरा फेरो फेंकबो। बस, बस। माहौल तोरा फेंकबो। फेंकैत रह ने, बेधड़क फेंक ना। हमरा नेता तू बड़ा मेयर बना दे। हम केहनो के गले ने प्राण किया ने छूट जा तोरा हम हम नेता तो बना। साँझ फेरो बैठबो। बस, फेंक। बस। केना बुझायल अखन सगतिर लवका नेता सबके इएह दशा है। अभी नेता मेयर बनू नहीं बनू भविष्य के बात है, मगर जमीन जथा बेच कऽ हमरा बुझाइ धनिक बनाइए कऽ छोड़तै। 3टा बैग फाटि गेल केकरे ढोआ धरे धरे। देखै छियै नेता केना कऽ बिलटै है लवका नेता के, ई दोजी वाला नेता भऽ गेल। आ हमरा सन सन चोर अहाँके सगतिर भेट जायत। धन्यवाद। हमर मेयर मौसी मुर्दाबाद। हमर उपमेयर मौसी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। हमर बने वाला मेयर मौसा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमर उपमेयर मौसी मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद। रे तोरा कोन भूत लागि गेलौ से हम पूछै छियौ। मौसी मुर्दाबाद मुर्दाबाद आ मौसा जिंदाबाद जिंदाबाद। सनै गेलौ जाइ छाड़ा। तू कहले रही जब घोरी देवी के घर बना देबै, बना देली? एको गो ईंटा देली? तो तोहर मुर्दाबाद मुर्दाबाद न कही। हमरा ओ घोरी देवी बराबर उठा उठा के पटकित रही। तोरा वही ला टेंशन हो से कहता, तोरा से बेसी तो हमरा टेंशन है। आय बजटे नहीं एली तो हम की करू से कह। हे मौसी, हम सब खेला बुझी छियै। मौसी मुर्दाबाद मुर्दाबाद, मौसा हमर जिंदाबाद जिंदाबाद। रे रे हम सब बात बुझै छियै, तू कैला करै छै मुर्दाबाद आ कैला कहै छै जिंदाबाद। रुक ले 50 रुपया आ धर ले पकड़। उपमेयर मौसी जिंदाबाद, मौसी गोर लगै छियौ। उपमेयर मौसी जिंदाबाद जिंदाबाद, उपमेयर मौसी जिंदाबाद। घंटा ला नया नेता बनी छा। चुनाव अयबे न करलो, अढ़ुआ फेंके छा। अढ़ुआ करबा, अढ़ुआ के नेता। तै पर बिलटि गेला न, बिलटि गेला। हम कोन था पोली से पैसा कखनो खर्च करऽ पड़े। अब ओ छोड़ा कहै छलै खर्च केने गेलियै, खर्च केने गेलियै, कतऽ केलकै नहि केलकै कोन केलकै। हम तऽ चुनाव से पहिने भी हैया घर घरारी सब निकाल गेलै। मौसा तुम आँखि से देखिए मौसा, एहि बेर जे चुनाव हेतौ ने तऽ केतने रे भीख मांगतो, भीख मांगतो, बिलटि जेतौ सब। मौसा हम कहै छियौ हमरा जकाँ दिमाग लगेबा, हमरा जकाँ जे दिमाग लगेबा ने तऽ जय जय हो। दै जा केओ हमरा ढोबा खिन्दो दै है तऽ जिंदाबाद जिंदाबाद, आ न कोइ देलक तऽ हम कहि देली डायरेक्ट मुर्दाबाद मुर्दाबाद कहि देली। ना तोरा बात ठीक हो, हम कह जे तू मूर्ख छे मगर दिमाग तो तोरे। हम कोनी नेता के चक्कर में पड़ली, नेता के भेट अब पाइए तो ना खर्च करवा दे। अब हम तोरा मौसी की कथी कहिए नहीं कहिए, हमरा तो दिमाग ले ओकरा ने पूछ पूछ कर घर आई सब जमीन सब बेच देलिए बुझलिए। हम कहलिए जीत देबे और छोरा का जीतबा ना तो 1 करोड़ खर्च करबो तो 5-4 करोड़ कमाबो। देखो मौसा अब चुनाव आवे के बाकी है यार, सब सब समय खराब होई तो ये चाल सब पकड़ी ही लोग से। तोरा तो आज ये गांव में अभी जो हला है मौसा, जय मौसा तोहर मौसा वाली मौगी हवा हो गई। ए हमरा दिमाग आ हो छोरे का मजाक ना तो हमरा ना, ना। प्रवचन नहीं देगे काम। चल आए, मौसा। आए हमरा तू साँझ में चल तोड़ दे। मौसा। हमरा हाथ मारी पड़ते। मौसा 50 रुपया दे। चलो आए, ने चले छु आए। चलो जे आते से होते। मौसा। चलो बटे। ओ मौसा हमरा उठा ला ना। ए दूसरे के की कर। भौजी देखियो क्लियर बात कथी है के जे वो तीनों काम दियोलिए ने, वो तीनों काम तो अहाँके पर्सनल भऽ गेल। आ पर्सनल अहाँके 50-50। आँय आ ताहिके बाद के जे काम अहाँ अगर उपछा वाला काम हमरा दिया दै छी भौजी तो ओहूमे अहाँके 50 बुझियौ, ओहूमे अहाँके 50। आ दोसर बात एकटा हमर पुरनका काम करा दियौ, एकटा हमर अगिले आर्थिक वर्ष वाला 13 लाख के बिल फसल है केनाहितो कऽ अधिकृत जरे आ एकाउंटेंट जरे सेटिंग मिला कऽ आ हमरा 13 निकलवा दियौ। काम है सठे गेल बुझियौ, ओ हमरा फसलवा 13 निकलवा दिअ आ ओहूमे बुझियौ भौजी अहाँके 50, ओहूमे अहाँके 50। हमरा तेना कऽ मिलवा दिअ। अहाँ चिंता केला करै छियै, हम सब काम अहाँके करवा देब, एक एक काम करवा देब, अहाँ टेंशन एको रत्ती नहि लू बुझलियै। एते भौजी एते ओहि लए हमरो चिंता रहि गेल। अहाँ लगभग अभी तोरी जे कहलियै यऽ अहाँ तऽ बुझियौ कि लेडीज छी मगर आइ तोरी अहाँ जे बात कहलियै मर्दाबा जकाँ ओ बात अहाँके पक्का भए गेल, जेहने तेहने होइत गेलै। तऽ हमरा काम सबमे एको रत्ती दिक्कत नहि है। भौजी एकटा बात लए हमरा चिंता होइए भौजी अहाँ भैयाके बुझाइ ध्यान नहि दै छी कुर्ती समझबै नहि छी बुझाइ भैया भैयाके देखै छी जेना माथा पर पूरे जेना राजनीति असवार रहै समझाबै नहि छी कथी कहू समझाबै समझ तऽ हम थकाइ गेल छियै मगर ओकरा नेतगिरी करैके लागि कोन बुद्धि चढ़ल सवार भेल ओकरा कपार पर से हमरा कुछ समझ नहि नहि अबैया ई कोन कुत्ता बिलाइ सब एकरा सिखा पढ़ा के कथी सनका देलकी से नहि जाए ए भौजी के सनकौने हेतै ओहने आदमी सनकौने हेतै जकरा आइ बुझियौ ने धरती पर बास नहि हेतै एहि संसारमे ओकरा अगाड़ी पछाड़ी कोइ नहि हेतै आँय निमन निमन घरके बिगाड़े वाला बुझियौ तऽ एक किस्मके ओहने चोर गला आदमी हेतै आँय आ दुनियामे लाखो आदमी रहै भौजी अहाँ ई सब लए ओते चिन्ता नहि करू देखू बौआ ओकरा केओ जे सनकैने आ पढ़ैने सिखैने है ओकरा केओ कतौ काम नहि लगै लगो नहि चाही हाँ लगो नहि चाही नहि लगतै हमहूँ बुझै छियै नहि लगतै अच्छा ठीक है भौजी है हाँ। तो अपना आरके ई तऽ भइए गेला जे जेना ध्यान दियौ जे बात कहने हाँ, कनि हमर पुरनका बिल और जे नया काम है पुरनका बिल भाई भौजी है है अभी चल होतै अहाँ टेंशन नहि लू ना देख देब होतै होतै ले, वही सब चलै काम हम कऽ देब हेतै हेतै भौजी, अहाँ एको रत्ती टेंशन नहि लेब हेतै हेतै होतै, होतै। हेतै कथी भेल एकरा यै यै आइ कथी भेल दिन देखो कि पानि नहि बुझाइ है छोड़ न कथी कैसे करऽ चाहलियै नहि भेलै तऽ आब हमरा एहिमे कोन दोष यै सुनलियै हम ओ खलीफा कथी कहै छलियै ओहिके घरारी कहाँ दुना अहाँ बेच लेलियै एको बेर हमरा पुछलियै ई बात से पूछै छी केला बेचलियै से कहू तऽ आब सुनबे केली तऽ बिका गेलै तऽ हम की करी आब नेतगिरी के चक्कर में उएह बात आ जमीने बिका के रहै छै तब ओ अथी वाला मालिक से 30 लाख रुपया ओ छोड़ा के चलते में लियाइयो गेलै ऋण। ये दैया, ई कथी कऽ लेलियै अहाँ से कहू ने? अहाँके तहिये से हम समझा रहल छी कि अहाँ बुते नेतगिरी कल नहि होइत आँय। ए, आब तू ओहि बीच में बात दिअ लगली। जे ढौआ जे कमाई है, झूठ बोली है, एनी ओनी करी ने, तेकरा बुते मात्रे नेतगिरी कैल होई है। अहाँ बुते होइत से कहू तऽ? हम तऽ करऽ चाहली, नहि भेलै तऽ बात छोड़। कथी अहाँ कऽ देबै, टेंशन भऽ गेल भगवती हमरा। हम बुझि गेलियै, हमरा कोन ताज ठक ठठेर करऽ नेतगिरियो में ठक ठठेर करे तऽ होइ है। अब करा गेलै, अब भऽ गेलै, ठीक है, जे भेलै से छोड़। हम नेता नहि बनबा, तू ही नेता बन। तू जे जे कभी से करब, हमरा नेता से मन भए गेल। अहाँ टेंशन नहि लू, बुझलियै? ओकरा केला टांग पकड़ के छोड़ा के चिरबी अहाँ आ कुछो करे? रे उएह ना केली। अहाँके अपने बुद्धि से ना होई, अपन बुद्धि हेबे नहीं करे, दोसर के कहिए। अहाँ टेंशन नहीं लू, फेर हमरा उपमेयर ने जिता दो, सपोर्टिंग करो आ तब ने अहाँके तेवर चोबर कते खरीद देब से बाते छोड़ दू। घर घर केला टेंशन लै छी, चलू। से तऽ तू ठीके कहै छी, पर ओहि छोड़ा के पकड़बै तहन टांग पकड़ के छोड़ू ना उ बात सब, टांग पकड़ के चलू ना, वो तो टेंशन नहीं लू, चल घर। ठीक है, जे तऽ हमर करा मगज। हाँ चल, अहाँ टेंशन केला लै छी?